एक हमरा तऽ जायके मन हेबे नहि करैया। ये जान ई जे बनेलियै तऽ कर्जा के फरियाद। हे एगो बात कहै छी, जाइ छियै तऽ जाउ हमरा मोबाइल में सबसे पहिले रिचार्ज कए देब। सबसँ पहिले रिचार्ज? हँ, रिचार्ज खतम छै। कऽ। बाबू जाइ छ तऽ ठीक छै। हाँ। सबसे पहिले हमरा पैसा भेज दाब। पैसा भेज दऽ? हाँ। कथी हमरा लेबै? साइकिल किनै के छै। हाँ। आ कोट पैंट ओहो किनै के छै। सब गलती मोगिया के छै। कहलियै घर दुआर नहि बनाउ, कर्जा उठा के घर दुआर नहि बनाउ, लेकिन मानलकै नहि। ताहिके चलते हमरा जाय पड़ै छै। हमरा जायके मन, हम नहि जायब बाहर ताहर। नहि तऽ घर नहि बने छियै तऽ दूरे पर सुतबा। दूरे पर आ, दूरे पर सुति। दूरे पर सुतबी। जाउ जाउ जाउ। ए कहलू की, हाँ। ई बकरी छकरी बेच के सब कर्जा फरिया दियौ, हम नहि जायब बाहर ताहर। आ बकरी के क्या हजार रुपया देतै से कर्जा फरिया जेतै? ए, जतबे हेतै ततबे, कम तऽ हेतै ने। हम नहि जायब बाहर ताहर। नहि हेतै तऽ छोड़ा के भेजू बाहर। हम नहि जाय वाला छी बाहर ताहर, हम पढ़बै लिखबै नहि। पढ़बी लिखबी? नहि, मुरुख चपाट रहतै, एकरे जगह नहि पढ़ती। जाउ जाउ जाउ। जो कमबै ल, नहि तऽ हमरा संगे चलतहूँ। हम नहि जाय वाला छी बाहर ताहर, हम पढ़बै लिखबै। पढ़बी लिखल ओते पढ़ि लिख के के मियाँ बे की बीए कए लेलकै। आ जाय जाउ, तू जाउ, बाहर नहि जेतै। पहुँचिए। छोड़ा पढ़तै, जाउ, छोड़ा पढ़तै, नहि जेतै। आ तू बाहर पहुँचिए ना तऽ हाँ। तुरंते पैसा भेज दे, मास्टर सेहो मांगे छै पैसा। बेसी बुझै छी की, आँय? बेसी नहि बुझे, पढ़बै लिखबै नहि। कहलियै घर तर एते फैल फैल नहि बना, बैगन कमे समय दुएटा कोठी बना ले, लेकिन दुइएटा पूरा कोठी पूरा बना बना ले। देलकै। आँय? रे दुइएटा कोठली बना ले, दुइए गोरा रहती, बेटा पुतहु नहि रहती। जा जा जा, लेट भए गेल। हमरा तऽ मन है नहीं कि जाय कऽ, नहि जेबै। अरे चल तऽ बौआ रे, एकरा तेल दूर कऽ दए आबै छियै। बौआ रे। हाँ। ओना नहि हेतौ। हाँ। कर्जा उठबै ना तऽ जान से ऊपर उठा लेलको। 10 रुपया खर्चा करै छलो घरमे तऽ 15 रुपया दारूमे। दुनू माय मिल कऽ ठेल ठुल कऽ घरसँ बाहर कर, तबे हेतौ। निकाल घरसँ ठेल के। कर्जा कपार खोला लन छै आ घर में घुसिया हाँ। लाबै छै से ठीक, चल भगा। हाँ, निकाल घरसँ, घीच के निकाल। कोनो छै देखी तऽ। हगे माँ, कहाँ छो कतो गे? कना घुस गेल छो गे? कोना नुका रहलो रे? बाबू, हाँ बाबू, कना घुस गेल हौ? माँ गे, कहाँ कतो मिलै छो गे? कतऽ नुका रहलो? अरे ऊपरे ना ऊपर कोल्हा में दाग ना बोले छी। हैया लेकिन हैया चोर ना डूबा छो हैया। तोरी कतऽ अरे नुका खींच छै? के निकाल ना रे, निकाल त खींच के। निकल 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 निकल, सेठी कर्जा ले लेल है दारू पी पी कऽ। चल निकल निकल। अरे रुक जा, रुक जा, निकले चल, निकले के, अरे निकले छी। निकला जल्दी, चल। के रुक ना, रुक ना। ए, चला ना तऽ निकला ना। अरे हरे के हम बाहर नहीं जबो रे, हमरा विदेश जाके मन नहीं छोड़ो। सेठी कर्जा ले लेल छै कपार पर। निकले। अरे निकला, बाहर नहीं जेतै कर्जा ले। अरे चल। निकल, चल घर से बाहर कर, चल। अरे की कहबो, हमरा हमरा जाय के मन लेकिन नहीं बोल छोड़ो। ना, घींच के निकाल, नहीं जेतै बाहर कमबै लए। हमरा जाय के मन नहीं करबो, हमरा बाहर जाय के मन नहीं छो। बाहर विदेश चलू ना। धकेल देलको मैं। बाप गाइन मारै छौ। बहिन से खैनी लगबै छलियै, सो खैनी हरा देलकै। केहन कुपातर बेटा भए गेलै ने। ए बुढ़वा, हम की करबा? तोरे पुतौ धकलल कना। कथी लए धकलल रे? कहै छै विदेश जाय ल। हमरा विदेश विदेश जाय के मन नहीं छै। तऽ मकान और बना लेली, कर्जा बाबू पुतहु उठा लेली, तऽ नहि जेबही विदेश कमाइ लए? हँ। बुढ़वा ते कन जनम आबै ल बड़ नीक लगै छल। तू तो तहु फरिया भग ना। सात दुआर और घर जे लली, हाँ, दुआर और जे घर लली, कर्जा उठा लेली, के अथी भरते के? हम नहि बनबै लए कहलियै, मौगिया बनबेलकै। मौगिया कहै छै घर और दुआर बना तब रहबू। अब हम कते दिन जीवो नहि जीवो से तऽ मालूम छौ। तोर टपकि जेबो, कहियो बीचमे नहि टपकबो। हाँ? बुढ़वा ते कन हम नहि जेबै विदेश विदेश। हे बौआ, हे भी कर्जा छौ तऽ जेबही ने बाहर कमाइ लए? कर्जाके मोटा होइ छै ओतेक टा, बुझली ने? आ नहि तऽ बेसी कर्जा भए जेतौ, जमीन आर लिखा लेतौ, की करबी तू? हैं, बेटेके ने बादमे दिक्कत हेतौ? हैं? बेटा के दिक्कत होइ छै। बेटो भए गेलै कमे वाला। सार के कहै छै, सार बुझबे ने बात कर। कनि आओर पढ़ऽ दिह तऽ पठा दिअ जा तहाँ। नहि पढ़तै लिखतै, बुझल? हमरा नहि छौ ओते अथी, हम नहि जेबै बाहर तार। सार अखनी तोहर कमाइ वाला उम्र रहौ, तू नहि कमाबी आ बेटेके पठा देबही अखनी? हैं भरोसा, तू अखनी नहि पढ़ली तऽ बौआ छै ने कुत्ता नारिया जकाँ। हैं, अरे एनाहिते बौआ तऽ तोरो बेटा पढ़ऽ लिखऽ दी ने। जहाँ तू बौआ से मारि खाइ छी, तेनाहिते इहो बौआ से मारि खेतौ। दी तऽ पढ़ला लिखला लोक सब खुशीमे बैठल छै ने। हैं, आ तू अखनी बैठल रहै छी, पढ़ल रहै छी तऽ ई मकान जे बना ली तऽ कर्जा अखनी नहि ने रहितियै, बाहर नहि ने जा पैतियै। हैं? ठीके कहै छ बाबू, न हो तऽ जा पड़तै बाहर न। तऽ जा पड़बे करतै कि कर्जा। लेकिन बाबू हमरा चाय कम मन नहि छौ। अरे साहब, बात के तू नहि चोबै छी। हैं? बात के तू चोबि लेबी तऽ अपने जा पड़तौ न बाहर। हैं? हमरा बाहर जाके नहि छौ बाबू। बात के चोबि ले तब जो बाहर, नहि तऽ पाछू का तब दिक्कत तब नहि हेतौ। जा पड़तै बाबू न। हँ, जाइए पड़तौ की। जा जा। हँ, जाइए पड़तौ। जाइ छियौ। अभी बेटा आर पढ़ै छौ, मोबाइल में कहै छौ रिचार्ज नहि छौ, तऽ भरबऽ पड़तौ ने रिचार्ज, सब कर्जो बाबू छौ। हे। हैं? मौगी जाइ से जाइ से पहिले कहै छै कि हँ। जहन मोबाइल में पहिले रिचार्ज कए देन तऽ छोड़ा। वएह ने हम सुनलियै तब बैठल छलियै तऽ कहै छी कथी के हल्ला होइ तो छै? सुनै छलौ? तऽ हम सुनै छलियै। मौगी कहा एको बेर नहि कहलकै जे जाइ छियै तऽ पहिले बढ़िया जकाँ जाब, से नहि कहलकै। ई नहि कहलकै? कहाँ कहलकै? अरे ठीक छै, हम जो तू निके जो आसदी, हम कहै छौ ने। आँ? जो। हमरा जाइ के मन नहि छौ। जाइ के मन नहि। जाइ के मन नहि छौ, जाइ के मन नहि छौ। जाय ठुमा नहि कानै छै। बाबू जाइ छियौ। जो, निके सुखै छियै। जाइ छियौ बाबू। जो। बाबू हे, जाइ के मन नहि छौ बाबू, जाइ के मन नहि छौ, बाबू। तऽ नखरा करै छै। चल जाउ नखरा। बाबू। जो ने सार, बात कर तू। चल चोबे जा नहि बाबू। करै छै। बात कर चोबी तब जो। बाबू हे, जाइ के मन नहि छौ बाबू, जाइ के मन नहि छौ बाबू, जाइ के मन नहि छौ बाबू। ते कहै छै जाय ला कर्जा बाप पुतो उठा लेने छै। गुरुमा के मामा तोरे लगै छै। जाइ छियौ। जो जो, बाहर जो। कर्जा दा बाप पुतो उठा लै छी, बाहर जाय के नामे ने लैय। बाबू बाबू तऽ करै छै, बाबू कहला से कुछो न होतौ। बहिन जो मौगी के बात पर कर्जा उठा लेने, तोरी बड़ी मौगी भी ने मारे छै, छोरा भी ने घर खाबै छै, बुढ़बा भी ने मारे छै, तोरी बहिन। जा पड़े छै हमरा विदेश जाय के मन नहि छै, तो हम जाइ छियै, हम जेबे नहि करबै। biharmasti.in.